आटा हम सानै छी, कनिया खातिर रोटी बेलै छी। आर अहाँके जे छै ने अपना हाथक आइ रोटी खुआएब। सब्जीमे तऽ लेट भऽ गेलै, ताहि दुआरे आइ नूने साथे खा लिअ। आ साँझमे जे छै ने पनीर लबै छी मार्केटसँ, आ पनीरके सब्जी। अहाँ एगो बात कहू, अहाँ तऽ रोटी नहि भेल हँ एखन तक? हँ? भऽ गेलै, भऽ गेलै। अहाँ तऽ तमसा रहल छियै। तमसा की रहबै? एहिमे देखियौ तऽ नहि तेल छै, नहि सब्जी छै, घरमे किछो नहि। ई अखरा नून रोटी अहाँ हमरा के दै छी खाय लेल? तेल। हँ, तेल अहाँ लऽ लिअ तब तऽ। देखै नहि छियै आँच जरि जेतै, से नहि अहाँ बुझै छियै? लोक के देखै छियै घर वाला की की बना के खुआबै छै, अहाँके ओ कहलहुँ तऽ एगो रोटी नहि होइए अहाँके बनायल। अखरा नून रोटी देलहुँ खाय लेल। अहाँ तमसाउ नहि, तमसाउ नहि। तमसेबै तऽ फेर केना चलतै? अहाँ जे तमसा जेबै तहन तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। तऽ अहीं कहू जे एहि खेनाइ पर मे हेतै रहल लोकके? बना देब ने साँझमे जे छै अहाँके लेल। कहलहुँ तऽ अहाँके पनीर लबै छी मार्केटसँ, आ पनीरके सब्जी मलाई मारि कऽ, आ फेर जे छै भात आ कनि जे छै रोटी बना देब अहाँके। खाली अहाँ बाते बनबै छी, ठीक छै ने? मलाई मारि कऽ अहाँ शाममे अहाँ पनीर बनबै छी? देखियौ। हँ, शाममे अहाँ पनीर बनायब, ताहि दुआरे एखन अखरा नून रोटी दै छी हमरा खाय लेल। अहाँके चक्कर, अहाँ तमसा रहल छी से आटा जे छै रुसि रहलै, बुझलियै? जल्दी जल्दी रोटी बनाउ। आ की कहै छै, हमरा ने टाइम भऽ गेल यऽ, लेट ठीक छै ने? कए बजे जाके अहाँके? जाइ की हमरा बस टाइम भइए गेल, 5 मिनट आओर टाइम यऽ। हे, बस बस बस। आ कहलहुँ जे घरमे सामान सब नहि छै, तेल तेल नहि छै, सब्जी तब्जी नहि छै, तऽ ओ सब सेहो साँझमे लऽ आनब। ठीक छै, ठीक आ छै। अहाँ से लऽ आनब, हम पैसा दऽ देबै, ठीक ने? दुकान दोकानमे दऽ देबै। हँ, हम दऽ ठीक देबै। छै। कहलहुँ हँ जे साँझ अखन तऽ नूने रोटी अखन जल्दी जल्दीके चक्करमे बना देलहुँ हँ। साँझमे जे छै ने कथी खायब अहाँ? साँझमे की बनायब? हँ। बना लेब मुर्गे तुर्गे बना लेब। तऽ कनि पैसा दऽ दैतियै तऽ मुर्गा जे छै लऽ कऽ अबितू, आओर 1 किलो लऽ कऽ अबितै, दुनू प्राणी जे छै तऽ एना करब ने, एखन हमरा पास पैसा नहि यऽ। शाममे हम उम्हरेसँ आयब ने तऽ हमही नेने आयब उम्हरसँ। इहो बात नीक बात। हँ, अहाँ बस घरके काम ने सबटा कऽ के रखने रहब, बर्तन तर्तन धोने रहब। बस बस, हम सब चीज धो धा कऽ। हँ, कपड़ा तपड़ा कपड़ा छै सेहो तपड़ा सब धोइ लेब। कपड़ा तपड़ा हम धो देब। आ अहूँ टाइमसँ खाना खा लेब पहिले, ठीक ने? हँ हँ, कोनो बात। अहाँ खाउ ने। आ कोनो चीजके दिक्कत तिक्कत तऽ नहि होइया? नहि नहि, कोनो चीजके दिक्कत मालिक नहि। मालिक मान्यता नहि अइ कि नहि? मालिक की कहू, मालिक तऽ एतेक नीक छै जे किछु कहैके नहि। हमर तऽ भाग्य जे छै ने बहुत नीक भेल जे अहाँ सनक कनिआँ भेलै, आओर अहाँ नौकरी करै छियै आ हम बैस कऽ जे छै खुअबै छियै। हम तऽ तड़पित भऽ गेल छी, बहुत आनन्द छी। हम भगवानके कहै छियै जे सातो जन्म हमरा जे छै एनाहिते हम कनिआँ हँ, रोटी देखू, रोटी। कनिआँके खुअबैत रहियै, आओर एहने सन हमर कनिआँ भेटै, गोल मटोल छोट छीट एना। आ कहलहुँ जे ओ करिकवा जे सब चीजमे चलि आबै छै टांग अड़ाबैके लेल, ओकरा देखलियै घरवाली मारलकै परसू अहाँ खुना। टेंशन नहि लिअ। ओनाहिते अहाँ जे छै थाकल रहै छै, ऊपरसँ जे छै गाँव गवारीके बात सब नहि मानू। ओ जेहने कारी छै तेहने ओकर बुद्धि छै आ तेहने ओकर घरवाली ओ भड़काबै लए चलि आबै छै ने सब चीजमे। भड़केतै नहि तऽ? आब जे पता छै ओकरा ओकर देह जरै छै। हँ, बस सही बात कहलियै अहाँ। सब जरै छै, करिकवा नहि, गोरका पतरका मोटकी जे अइ धमधुसनी, ओहो जर। ओ हमरा कहै छलै जे परसू खुना जे एना ने, अरे यौ सेनाना जे छै अपन घरवाली अहाँके काम करी, अहाँ जे छै बैस कऽ खुअबै किया छै। ने नेलो धोछी के? कहलियै कि झोटा पकड़ि कऽ कहलियै कि मोटकी के कहलियै कि धोची के बड़ गारि देलियै, मौगी मौगी वाला सब बड़ उ कटलियै ओकरा हम। एनाहिते जरैत रहतै, ओहि सब पर अहाँ ध्यान नहि दियौ, हम छी ने। आ कहलहुँ हँ जे हम सोचै छी जे हमहूँ नौकरी करितहुँ आ दुनू गोटा नौकरी कऽ कऽ आ तकर बाद जे छै आओर पैसा कमैतियै, आओर गाँववला सब जड़ितै। तऽ एक बात कहू, जखन हम करिते छी तऽ अहाँ घरक काम करै छियै कि नहि करै छियै? अहाँ जखन पूरा घरके काम करै छियै तखन हम बाहर करै छियै? हँ? नहि तऽ हम ई कहलियै, हम घरोके काम कऽ देबै, अहाँ नहि करब। नहि ओहिके हैत बाद ओते ओतेक नहि कऽ पायब, ठीक छै ने? हम करै छी, हमही करब, अहाँ नहि नहि तऽ बाहर। हम ई कहलियै जे जतऽ हम काम करै छियै तही मालिकके कहितियै जे हमर घरोवला अबितै 2-3 घंटाके लेल, जएह पार्ट टाइम भऽ जेतै कमाइ। ओ नहि राखत, नहि देत अहाँके काम। हुनर नहि ओ छै ने। घरवला घरवालीके नहि राखै छै एक साथ। ओ, कोनो बात नहि, कोनो बात नहि। कहलहुँ हँ जे जल्दी जल्दी खाउ ने, लेट हँ, भऽ बस रहल यऽ। भऽ फेर गेल, मालिक हँ। तमसायत। भऽ बुझलियै? गेल। अरे ओ मालिक ने सस एतेक भरि दिन अथी करैत रहै सस छै। नहि खुआइए ने? नहि खुआइ छै, अखरा निमक छै ने। बहुत बहुत दुख। एहन कहले मार्केटमे ने किछु खा लेब, खरीद लेब, बुझलियै? आओर आ किछु खा अहाँ की खायब? हम तऽ ई खा लेबै, नून रोटी हम खा लेबै ने। अब अहाँ काम करै छी, हम तऽ घरेमे पड़ल ठीक रहै छै ने। छियै। बहुत लेट भऽ गेल, आब ने अपना खायल नहि हैत नहि। एखन। नहि, ई खा लिअ, लाउ हम खुआ दिअ, खा लिअ, खा लिअ। एखन हमरा नहि खायके नहि मोन होइया आब। नहि खेबै तऽ फेर काम केना करबै, बुझे? अरे काम आँय? कऽ लेबै, बाहरमे किछु आठ खा लेबै हम। 8-8 घंटा अहाँ नौकरी करै छियै, आँय, तऽ फेर काम नहि करबै हम तऽ बाहर खेबै मे नहि तऽ खा काम लेबै, हम केना नहि करबै? खायब, ठीक छै ने? ई बर्तन तर्तन सेहो धोइ धाइ लेब, ठीक? हम धो लेब। ई सब पूरा सब चीज धोइ लेब तहन। हम धो लेबै, लेकिन कहलहुँ हँ जे आओर कोनो चीजके दिक्कत नहि तिक्कत नहि, नहि आओर कोनो आबऽ ताबऽ दिक्कत कालमे नहि। कोनो दिक्कत तिक्कत नहि, नहि? हमरा कोनो दिक्कत नहि यऽ, तऽ ओहि सबके टेंशन नहि लिअ। हम अहाँ लेट भऽ रहल छी। हम बहुत लेट भऽ रहल छी। तऽ एहन करू तऽ हम साँझमे अहाँके लेने आयब, ऑफिस आबि जायब। हम अपने चलि आयब ने। अच्छा। अहाँ कथी लए कष्ट करब, अहाँ घरक काम पूरा करब। तऽ ठीक छै। हम आ शाममे कहलहुँ जे पहिले अहाँ रोटी तोटी बना कऽ राखि लेब आ हम आयब ने ओमनेसँ अथी सब्जी लऽ कऽ, चिकन लऽ कऽ, तखन हम अपने बना लेब। ठीक? 1 किलो लऽ लेब आ दुनू प्राणी बैस कऽ, अहाँके चिकन बहुत ठीक बढ़िआँ छै। पसन्द लगैया ने, लेग पीस अहाँके नीक लागैया। हूँ। ठीक ने? ठीक छै, हमरा बहुत लेट भऽ गेल। नहीं कहबे ना तो मन बढ़ जेतै। आ बताब, घर घर में ई लीला करवा देलकै, झगड़ा लड़ाई, मतलब जिनाइ मुश्किल करवा देलकै। आइए हम देखा हाँ, आई तुम। हो हो। आ पानिओ लऽ लेब कनि। हाँ, की भेल? बाप रे। की भेल? मतलब तू आर जिए देबा हमरा आर के कि नहीं, बताब? की भऽ कथी? गेल? हम कथी अपने नाम कहलियै? नेने रहियै। हम की नाम कथी, कोनो चर्चा? हँ, चर्चा। की की काज? कहू ने। नहीं, तू जे एना ड्रामा तू आर घर में केने छ, घरवाली के नौकरी पर पठबे छ, अपने खाना बनाबे छ, कपड़ा धोए छ, तोरा देखलियै, उचित बुझाय है कहने ये? रही ना। कथी उचित नहि बुझाइ छै? हाँ। हमर कनिया, हम किछो करे, हमर कनिया, ओहिसँ अहाँके अकेला तोहर सबके अकेला हमरा आर के दिक्कत कोई दिक्कत नहीं, लेकिन ई गांव में दिक्कत भऽ रहल, हमरा घर में खुद दिक्कत भऽ रहल, हमर घरवाली खुद एगो बात कहे। अहाँ तऽ कहू। कर दही ना। सुनू तू ने। घर पर बैस कऽ खुआबही कनिया के। सुनू ने, हाँ, मतलब एगो तोरा बात जगह अहाँ हम मौगी कहू। मेहरा भऽ जाए, मौगी जगह मौगी के हाँ। सेवा हाँ, पानी करिया, मतलब- मौगी के पठाबी घर से बाहर। अच्छा, मौगी के हाँ। खुएबै तऽ अय्या, मौगी मेहरा अहाँ भऽ ना, गेलियै से आँय? पानि तऽ नानू पास तर। बात हाँ, करै अहाँ छी। किया ने स्टैंडरी जमे, बुझलियै? एक बात सुनू। हाँ। अहाँ सच में टांग अड़ाबै लए चलि आबै छै से किया यौ? तो हाँ? टांग किया ने रे? किया रे? खराब माहौल भऽ रहल है। अच्छा, किया रे? एनाही अहाँके माहौल, अहाँके कहूँ देह जरैया तऽ खराब माहौल भऽ रहल जे है। हमरा किया जरूरत, हम तऽ रत रत काम करे, हम तऽ हम तऽ- एहन मर्द हम छियै जे कि काम कमाइ कऽ छी। कऽ के घरवाली के अच्छा, खिबै। मर्द नहि, छियै ने एक बच्चे तऽ चलि आबै अपना छियै। कनिया के काबू कऽ के राखै। काबुए में है। काबू होय तऽ देखी, हमरा काबू लग ओकरा बेकाबू देबाबै। तोहर कनिया कऽ रहल है। हे, बुझलियै कि पैसा नहि? लबो, ज्यादा अथी नहि कनिया- करू, कथी अहाँ ठीक छै कहलियै? ने? हाँ, नहि हाँ? लड़ू। ज्यादा नहि नौकरी लड़ू, जे ठीक ने? फैशन सजा के भौजी करैत जायब रहै ने, छै। आइ, जायब ने, आइ, फैशन गलत सजा, है। हाँ। पैसा छै, गलत हम सब हो। किछो करबै। अखन तऽ एतबे भेलौ आ आब दही ने समय की की करै छियै हम कहने सब। छै जे- कथी कहलबा? अरे। उस समय आब ही नहि देबा हमसब। कैला? हम सब आब विचार के लिए हन कि तोरा घरवाली के सबसे पहले तऽ नौकरी छोड़बेबा। अच्छा, अहाँ के के माय के दूध पे नहीं हम- है जे हमरा- हम नहीं, हम हमरा के नहीं। नौकरी हटाएब। हम नहि, हम नहि पूरा करै छी। गौआं। अच्छा, गौआं की गौआं हमरा दऽ दिअ खाइ हाँ, लेल? स- करबै वएह शर्त पर नौकरी। ओएह शर्त इहो पर। करते साथे जेते, साथे अच्छा, एते तब ठीक। कि अहाँके किया दे जरैया से कहू ने। गाँव समाज के लोग छी, कोनो नारी नोकसानी, कोनो इधर उधर भेलै तऽ केकर जिम्मेवारी? ज्यादा हमरा हमरा भाषण दै कनिया पर छी। भरोसा है। हाँ? तोरा सबके नहीं छौ अपना कनिया पर भरोसा, बुझला? देखा- देखा हम भैया, बुझै छौ। भरोसा वाला बात हियाँ नहीं है। हाँ। हियाँ है विश्वास वाला। विश्वास विश्वास मतलब वाला। कि तू जे आइ काम काज करे छह, हमरो कनिया कहे अहों हमरा खाना बना के खियाबू, हाँ, तऽ जाउ अहों बना काम के करू। दियौ गो, दियौ गो बना अहाँके के। की लगे हम बना के खियाबे वाला? हाँ, तऽ की? हम मर्द अच्छा, छियै, मर्द। मर्द, ए, हम- हम मर्द खिएबै। छियै, मर्द छियै तऽ हाँ। मर्द जकाँ रहू। अंगने ए। अंगने जाके चुगली उगली नहि करू। के चुगली तऽ करे? सब में टांग अपने- अड़ाबै लए चलि जाइ अपने- छियै से? ई चुगली वाला बात भेलै? की भेलै? की भेलै? चेतावे वाला बात भेलै, चुगली ई वाला नहि। भड़कावे पसंद वाला छै। बात भेलै, चेतावे ए, भड़कावे वाला बात भेलै। रहते। पैसा भड़कावे वाला बात रहित ना ए। तऽ अकेले में एकरा भड़कैती, अकेले में चाहे अहाँके भड़कैती। अकेले में भड़कैती, हम दुनू के भड़क सामने में जैतियै, नहि। हम भड़क जैतियै। पैसा चाही 10,000 5,000 तऽ ओ हमर नहीं, कनिया नहीं, तू सब बड़ा बड़ा का पैसा वाला, पैसा से दे जरे। हां। अरे। हैं तो महल पीट ला, ई केला पन्नी तनी के घर है। तें अयौ, महल बनेबै बना ला। यौ, बनेबै, तें एकटा कहलियै, दू मंजिल के खटेबै। बनेबै। दुनिया महल बनाबा, कोठा सोफा बनाबा, इनार बनाबा, ओइसे हमरा बहस नहीं है। हमरा ई है कि जे कुछ करे से घर में, ई घर में एहन नौटंकी केनाइ बंद कर। तू जा काम करे, घर वाली रहता घर में। अगर एना नहीं करबह तऽ आगे समाजो है। अयौ, कथी अहाँ हमर गार्जियन छी? गार्जियन नहीं, गंवारी छी, गौवा छी। गार्जियन हमर गौआ घर छी तऽ वाला गौआ छै ने, जकाँ रहू, गौआ बुझलियै? जकाँ। जरा फफा फफा नहि करू। कथी? हाँ, नहि तऽ पंख काटि देब। याद रही ना? हाँ। कभी घर से निष्कासित कर देती, घर से बाहर कर देती। हे, ठीक छै, ज्यादा कऽ देब। भाषण नहि हमरा दिअ दियाद के लऽ कऽ आबि जायब आ कऽ देब हमरा। वएह होते। हाँ? उएह होतै। नहीं, तू जो भाई पूरा दियाद के निकालल। जा बजेने आबू दियाद बात के, ठीक छै अकेले ना? मतलब जान के दुनू घर वाली जे फनफना रे। ओ, घर तऽ अहाँ जे वाला। नहि सब्जी करै बनाबै छी छियै। टांग अड़ाबै के लेल से अहाँ नहि फड़फड़ करै छी। हम गेलहुँ हम तऽ अहाँ हमरो की ना। बहू के आनली थी, लेकिन हम हियां गेलहुँ अगर हम अहाँ कनिया के ना। आनती ना हाँ, तऽ आनू तऽ ने ई ड्रामा कनिया देख के हमरा अपने रोटी झंझट। रोटी जरैया भाई, हमरा कोनो काम ये, बुझलियै? कतौ कनिया जाके जेतै ना जे तऽ दिमाग खराब हर यऽ हमर। खट खट हर खाना तोरे बनाबऽ तोरे काम है कि हमरो काम है? तऽ काम करेगा, हमरा खाना बनाबऽ के, हाँ। कनिया के हमरा साड़ी लेट धोबऽ के होइए, ये। बुझलहुँ। हमरा- जा हाँ हाँ जल्दी। अहाँ तऽ नौकरी वाली छै ना, हाँ, लेट तऽ होइया। लेट हैत हम नहीं ना, छियै, हमरा कोनो हाँ, कामे काज हाँ, रहे। तऽ हम अखबार काम लेलहुँ, काज हाँ। सबके है, लेकिन काम काज छोड़ के एलियै हन के हम मतलब बात है। बजेलहुँ, हम बजेलहुँ हो, जे आउ हमरा अंगना आउ, बजेलहुँ। बजेली हन? हाँ? जबरदस्ती आए पर। जबरदस्ती एलहुँ तऽ जबरदस्ती भगा जाओ, देबै तऽ सब जाओ। ठीक छै ना? भगा देबै? हाँ, भगा सेहो देब। देखा दै छी। सेहो तऽ हम देखा तऽ दै छी। भगबै से पहिले हम अपने जाइ छी। हाँ। लेकिन याद रखब, हाँ। आबै छी साँझ में लऽ के। हाँ, हाँ, जाउ ने, एक- लऽ कऽ आबू एक ने, मिनट। लऽ कऽ आबू, लऽ कऽ आउ। एक- अहाँ की एक अहाँ की मिनट। कऽ लेबै? अहाँ कनि आँख बौआ वक्ते कऽ की कऽ बतायत, लेबै? वक्ते की- बतायत। वक्त तू के की कहलह? बतायत। अहाँ चुप रहू, की? मुँह में हिला के अच्छा, कनि बात की? सुनै छी। है की यौ, कहै छै? केकरो मुँह में हिला के छै कहै मुँह में? छै यौ, घरवला हाँ? के, घर वाला कथी कथी अरे जो अपने आटा सनते अच्छा। चूल्हा जोड़ते ओकरा मग मेहरा नहीं कहते तऽ कथी अच्छा कहते? मतलब लोग आटा सनलक हाँ, चूल्हा जोड़लक तऽ हाँ। मेहरा भऽ गेलै। अहाँ तऽ मर्दावा छियै। मर्दावा हाँ? हमरा घर वाली बना के खियाबे नांगर बुझलियै? देखलियै कतौ? तऽ कैला तऽ कैला ने घरवाली काबू में ये काबू में है। देखियौ, तोहर सबके ई ड्रामा- केहन परसू चूड़ने रहै से बिसरि गेलियै। हे तऽ हमर घरवाली तऽ हमरा नहीं चुरते तऽ तोरा घरवाला के चुरता हाँ। है? एनाते बात। कथी के चुरतै यौ? हाँ। एकरा तऽ हम चूड़ि देबै। अच्छा, हाँ? ठीक है। अखने एते पकड़ि कऽ नहीं चूड़ि नहीं देब, ठीक छै ने? वक्त जादा तऽ बतेता। बाहु पर मे उड़ै अखन तऽ हम जेबे करै छी हम अखन तोरा तऽ दुनू के जेबे बात में नहीं करै जीतब। छी। जाउ बाहु के बजेने आबू, ठीक छै ने? बहू के तऽ बजेबे हाँ। करै दुनू से हम जीतब। हाँ, तऽ जाउ, हम जाउ। बहू के नहीं बजा वजन पर हियां तऽ बजाब तऽ पैसा ड्रामा नहि लेकिन वक्त ये तऽ नहीं तऽ हाँ, बता वक्त- हाँ, वक्त साँझ में हम हाँ, लोग के जाउ, आबै छियै जाउ। हे झकलू ने जाउ, हम अपने जाउ, जा निकलू। निकलब नहीं तऽ काज पर कथी जायब, कतौ जायब, छोड़ू, हर हर खट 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 समय खट तऽ देखाबै छै साँझे में लऽ के आबै साँझमे की कऽ लेबै यौ? की कऽ लेबै साँझमे? देखेबे हाँ? करै छी देखायब, देखायब छोड़ू ना। की अहाँ लेबार के हमरा घर तक दैया।